गेलियै? सुनै छी, कहाँ छियै? कहाँ भेल यऽ? छियै? देखी। कतऽ या छियै? या, इधर छी हम। उठू, देखी, हम इधर चले है। किया उठलियै? हमरा बजा लेती ना, हम अबिते तऽ छलियै। डंटा हमर कतऽ है? अरे, डंटा यह है, इधर है डंटा। उठू अहाँ। कहाँ? लिअ। हाँ। हम अतै छी। कहलू। हाँ। कहलू, हमरा बाथरूम लए गेल हन बड़ी कस के, लऽ चलू ने। ठीक छै, चलू। बाप रे, कतेक हम परेशान रहै छी। हम तऽ अपना लेल समयो नहि निकालि पबै छी। दिन भरि तऽ एकरेमे हम परेशान भेल रहै छी। एने आ। अरे रे, उधर नहीं, हम जहाँ जतऽ लऽ जाइ छी ओतै आउ। अच्छा। धीरे धीरे आउ। कतऽ लए? अरे नहीं, बाथरूम में लऽ जाइ छी हम। कहाँ है? हैया छै बाथरूम, जाओ। अरे रे, इधर इधर इधर। हाँ, उधर नहीं, इधर। हाँ, एमे घुसो। हाँ, ऊपर जाओ। हाँ हाँ, और अंदर। हाँ, और अंदर, और अंदर। हम गेट लगा दै छी। केहन घर में शादी हमरा कऽ देलक। अरे, हमर माय बाबू के लगलै कि लड़का संपत्ति वाला छै तऽ हमर बेटी सुख से रहतै, बहुत खुशी से रहतै और हर कुछ पूरा हेतै। मुदा नहि, संपत्ति हर जगह, पैसे हर जगह काज नहि अबै छै। पति भी बहुत चीज रखै छै, पति भी बहुत बड़ा मायने रखै छै। हम अपन सहेली सबके देखै छियै, जेकर दूल्हा नीक छै, भले गरीब छै, लेकिन कते अच्छा से मजाक मस्ती करै छै, मार्केट जाइ छै, हर जगह घूमै छै फिरै छै। मुदा हम तऽ कतहु घूमो नहि पबै छी आओर कहीं भी गेलियै तऽ हमरा एकरे पर ध्यान लागल रहल। बहुत परेशान भऽ गेल छी। कहाँ छियै? इससे अच्छा तऽ हमरा नहि शादी होय। यै। ये भौजी। हाँ हाँ, एक मिनट बुआ। हाँ। कनि पानि धरा दिअ ने। आबि रहल छी, बैठ। केहन आदमी है? एहने मोगी जे एहन स्याह पर टिकल है, तऽ दोसर मोगी रहितै तऽ कहिया ने एकरा छोड़ि कऽ भागि गेल रहितै। आँय, एते कष्ट झेल के, दुख झेल के आ कन्हा के बुझियौ झाड़ा फिराबै है, पेनछुआ कराबै है, सब कुछ बुझियौ मोगिए करै है। दोसर मोगी रहितै कहिया ने भागि गेल रहितै छोड़ि कऽ। की कहै छै बुआ, एहन जिंदगी से तऽ नरक नीक। अगर हमरा पता होइतै कि हमर माय बाप के हमरा एहि खुशी में खुशी छै, तऽ हम जिंदगी में कभी शादी केकरा नहि से बात करै छियै? अरे, ककरो से नहीं। आँय, के छथिन? आइ हाथ से अहाँ डंटा कोइ लिअ। नहि। के छी? हम छियै, हाँ, मंगला। ओ मंगला। हाँ हाँ, कहले इधर रह, इधर, इधर ठाढ़ रह, इधर, एते रह, एते रह, एते रह। हाँ, यहाँ पर खड़ा रहो। कहलो भौजी, अहाँ केहन छी कन? आँय, ई अनहरा पर दिन गुजर काटै छी। अहाँके जिंदगी में दुखे दुख लिखल है कन। सही बात कहै छै बौआ। ऐसे अच्छा अगर हम कुमार रहती ना, तऽ हम अपन आजाद रहती, अपन खुशी से जिंदगी ये तऽ कटती। अखनो कहाँ कुछो भेल? देखै छियै दिन सबमे कतऽ से कतऽ गेलै। दू लड़का के माय, चारि लड़के के माय, जकरा सियाने पसन्द रहै तऽ दोसर लड़का से बियाह शादी कऽ ले ने। आँय, अहाँके तऽ हमरा सनके लड़का चाही, एकदम हट्ठा कट्ठा, स्मार्ट, सुन्दर, आ कन्हा पर की अथी कर रहल छी? अरे बौआ, अहाँ सन के लड़का पाबे के लेल तऽ किस्मत चाही ने इंसान के। हम तऽ कहै छी, हमर बात मानू, सलाह मानू, ई कन्हा के छोड़ि दिया, चलि जाउ आ दोसर बियाह शादी कऽ लिअ, बुझलियै? सही बात कहै छै बौआ। इतना ही दिन में तऽ हमर जिंदगी नरक बनि गेल यऽ, और जब हमर बाल बच्चा हैत तऽ फिर हम कोना एकरा पर जिंदगी काटि उहे ने सकब? कोनो एक दिन के है जे एक दिन अहाँ झाड़ा फिरा देबै, अपन छुआ कऽ देबै, चलतै? ई जिंदगी भर जब तक जिंदा रहत तब तक एकरा झेले पड़त। सही बात कहै छै। सुनू। हाँ। ऐसे नीक रहत कि अहाँ हमरा से बियाह कऽ लिअ। हमरो तऽ जानबे करै छै कि बियाह शादी नहि भेल है कन। ठीक छै बौआ, देखै छै किछु दिन। मुदा अगर अहाँ कहै छी शादी कर लेल, तऽ अहाँ राजी छी तऽ हम अहीं से कऽ लेब। कहाँ चलि अरे नहि, गेलियै? शादी करब तऽ नाम के लिए पति रहत उ, लेकिन काम के लिए हम रहब। ओकरा छोड़ि अरे देबै, बौआ, जेना रहतै तेनाहिते। अरे, नामो के लिए किया रहतै? नामो के लिए रहतै तऽ हमरा हुनका ओतबे सेवा करे पड़त जते भी कऽ रहल छी। मुदा ई हमरा चाहिए नहि बौआ। हम बहुत पागल भऽ गेल छी एकरा पाकऽ। हम सारा खुशी के अपन गला घोटि लेने उहे छी। ने कहै छी, अहाँके जे देखै छी एते कोमल हाथ अहाँके, एहि कोमल हाथ से ओकरा पैनछुआ करबै छै, घुमबै टहलाबै छै, तऽ हमरा नहि नीक लागैत रहै है। सही बात बुझलियै? कहै छै बौआ। एकर गोस्तर करैत करैत हम बहुत बहुत परेशान भऽ गेल छी। अच्छा, ठीक है, जा, लऽ जाओ, लऽ जाओ, कन्हा भए के लऽ जाओ। अहाँ आबि लेकिन। हाँ हाँ, हम आबैत जाय तरफ टेंशन चलि गेलियै? देखिए देखिए, उधर देखिए, उधर कतऽ जा रहल छी अहाँके? जतऽ गेल छलियै? ल जाओ एकरा। अरे काज छलै, हमहूँ तनी बाथरूम चलि गेल छली। ल मुदा जाओ। अहाँ जे छी ना, बाप रे बाप, आब जे है हम जहर घोलि देलियै हन दुनू के बीच में। केनाहितो कऽ के चाहै छै कि कन्हा के ई छोड़ि दे आ हमरा साथे सेटिंग कऽ ले, तकर बाद तऽ आनन्दे आनन्द एतै। घर वाला के कितना दिन से बोले छे कि हमरा बाथरूम बना दू, हाँ, आ बाथरूम नहीं बना दे। आ इतना भोरे भोरे उठ के हमरा ई गाछी वृक्षी में जाए पड़े है, फिर कामो धंधा तो रहे है। बोले सोचे छी कि सवेरे उठब उठब तो काम धंधा कर, हमरा ई गाछी के भोरे भोरे मुँह देखे पड़े है। बताइए तो आ ई बेर तो मर्दाबा के हम छोड़बे नहीं, जब तक कभी बाथरूम नहीं बनावेला तब तक तो हम छोड़बे नहीं, चाहे जे हो जाए, झगड़ा करिए चाहे लड़ाई करिए। तो मैया हमरा ई तो हमर सुखा बउआ है। कतऽ छियै? यो कतऽ है, कतऽ छियै हमर कनिया, कतऽ गेलै? अहाँ के कनिया? अहाँ के कनिया यहाँ पर कहाँ यऽ? छोड़ि के चलि गेल हमरा। उठू उठू। के छी अपने? हम छी भौजी छी। ओ छोटकी भौजी? हम छोटकी भौजी छी। हियाँ रहू, हियाँ रहू, लाठी दै छी। लाठी। लू लू, हे हे हे, कमर हे, छी हे, भौजी। हे हे, हैया है। लो लो। आ यहाँ घर वाली जोड़े ने सब दिन आबै छलियै। नहि जाने कतऽ चलि गेलै, हमरा बड़ी तेज लागल छल दिशा मैदान, ताहि दुआरे हम चलि एलहुँ केनाहिते केनाहिते कऽ के। कहलकै अबै छी अबै छी, मैया कतऽ चलि मैया, गेल से नहि पहिले जानि। कते सीत सात में ई बौआ रहै छलै, आब देखियौ तऽ फटल पूरा धोती कपड़ा आ अकेले हियाँ है। लोटा। बाहर हैया लोटा हम रखले छी। चलू हम ले चलै छी। अहाँके घर वाली कतऽ यऽ? नहि मालूम कतऽ है कतऽ नहि, नहि मालूम, हम छोड़ि देलहुँ। पहिले तऽ कते सुन्दर मान दान करै छल। हमर जहाँ चप्पल। चप्पल रुकू दै छी, हियाँ रहू, हियाँ रहू ने, ठाढ़ा रहू, हम दै छी चप्पल। लो। कहाँ? हमर हाथ पकड़ू ना अहाँ, लू पहनू। हे हे हे, हैया हैया, लू ना, हैया हाय चप्पल एन्ने दै छी, एन्ने लू ना, एन्ने पहनू केम्हर ना। है भौजी? नहि हमरा की कहै छी? हम पहनाबै छी ना। ऊपर वाला देवक हमरा डांग मार देलक। की कहै छी, जन्म छी हम अंधा छी, अंधा छी। पहिले तऽ कते सुन्दर घर वाली मान दान करै छल, आब की भए गेल से की जाने गेलियै, एको रत्ती ख्याल नहि रखै ख्याल नहि, कोन दुनिया में ओ व्यस्त रहै है से हम की जाने गेलियै। कहै छियै 10 बार कहै छियै तऽ 1 बार सुनै है, नहि जाने आब ओकरा की भऽ गेलै आइयो की नहि। बौआ पहिले तऽ बड़ सुन्दर रहै छल, हाँ, जहाँ जहाँ जाइ छलै तहाँ तहाँ अहाँके पकड़ के ले जाइ छल, ली आबै छल, आ कपड़ा लत्ता हमेशा सुन्दर सुन्दर पहनाबै छल। आब की हो गेलै? भौजी कुछो कहै छी ना तऽ सुनबे नहि करैत रहै। ओहि दिना पोखरि किनारा में डूबते डूबते हम बचलू, अपने गाँव के नहि की नेंगरा करबै, कक्का वएह जाय बचेलक दियौ, हमरा। एनाहिते होय है सबके साथ। चलू हम अहाँके ले चलै छी घर, हाथ पकड़ के चलू। बाप रे, आब हमर जिंदगी बुझाइया कि स्वर्ग भऽ गेल। स्वर्ग की महास्वर्ग अहाँके भेट गेल। सही बात। झूठो के अहाँ दिन से कष्ट काटे छली। हम तऽ कते दिन अहाँके ऑफर देली, एक दिन तऽ हमरा धैले चमेटा मारि देली गाल पर। अरे हम एहि लेल मारि देली कि हमर बाप जे छै ने हमरा दिमाग में कुछ औरे भरि देन रहे, एते प्रॉपर्टी हो एते संपत्ति हो ओकरा सन लड़का कतौ नहि मिलतौ, ई सब सब ताहि दुआरे। लेकिन असली में जिंदगी की होइ छै हस्बैंड वाइफ के, केना रहै छै लोग पति पत्नी, की प्रेम होयबाक चाही से तऽ आब हम न जनै छियै। उहे ना। बुझलियै? लोक अरे के की अहाँ चाही? ओकरा लऽ के की घूमबै, अहाँ के लऽ के हम घुमायब अहाँके, जतऽ कहबै बाजार होय, हाट होय, मॉल होय। हाँ सही हाँ। बात है, घुमावे वाला चाही। आ केहनो कपड़ा पहिन लै छी, कतबो नीक से श्रृंगार कऽ लै छी, मुदा कोई देखिए वाला नहीं है। सही बात। ताहि दुआरे तऽ और हमरा अरे दिल अन्हरा पर के होइ छै। सुतले की अन्हरा के जगले की, सही बात बात कहै तऽ छी। बराबर है की। छोड़ देलियै अन्हरा के, कतौ मरब कतौ जाय ओहिसँ हमरा कोई मतलब नहीं। ठोकर लगते कतौ मरि जेतै, कोन टेंशन है का। देखियौ देखियौ। सुख दुख संगे बितेबै बन का जीवन साथी, हजूर को माया चाही न चाही कोनो महल। सही बात कहै छी, हमरा तऽ सिर्फ प्रेम चाही। ये कनिया, ये अहाँके तनिको लाज शरम होइया? हैं कथी के लाज शरम? ई बेचारा अंधेरा के जे गाछी में ओंघरा गेल छलै, अहाँके तनिको एकरा पर ध्यान नहीं या? तऽ ओंघरा गेल छै तऽ हम की करियै? अन्हरा के साथ साथ हमहूँ कोहिया ओनाहितो एकर लाइफ छै, ई अपन लाइफ जेना मन है तेना जिंदगी जीते। सही बात अहाँ छै। केहन छी, दोसर के घर बिगाड़े छियै। बुझियो बुझियो की घर बिगाड़े हम छियै? कथी घर की घर बिगाड़े छियै? बिगाड़े नहि, अहाँ ई बेचारा के एकरे पर अहाँ एते राज करै छी छियै। थुकि देबै ओहि अंधरा साइड पर, एकरा पर राज करै छै बाप अरे रे। धन संपत्ति लके की करते जब तने के सुख नहीं भेटते, नीक से प्यारे नहीं भेटते त रुपया लके की ई करते? बेचारा आदमी नहि है, एगो आदमी आदमी छै तऽ नहि रखि ले है। ना, रखि ले वहे आदमी छै तऽ कनी बियाह बड माया लगै। केहन बात करै छी अहाँ? आँय, हम अहाँके की बिगाड़लहुँ? हाँ आँय, सुनू ना, एकरा बात में नहीं रहू, चल दुनू गोटा शॉपिंग कऽ के आबै छी, कपड़ा उपड़ा खरीदा देब अहाँके। चल देखियौ ना कनी। छोड़ू ना एकरा, कथी जा एकरा जा करना ये है? कनिया ये ये एकरा फेर फेर के कहै छी के अरे, बाप रे ई बाप सब के केहन बात करै छलै? जब की करबै, जाय दे। अहाँ आनर छियै ने तऽ अहाँके फायदा तऽ उठे। बताइयो केहन युग जमाना आ गेलै है। एहनो एहनो कहूँ औरत रहलै ने कि पति अन्हरा है तऽ ओकरा छोड़ के दोसरा के लेके भाग गेल। आब हम की करियै? भौजी, अब हम जिए ला नहीं चाहे छी। मूस के दवाई है तो दो दिया, हम खा के मर जाए। केहन बात करै छै? हैं, मूस के दवाई खाइ छै एगो ओकरा चलते? हैं, आगे कोनो नहीं है, धन संपत्ति सब यहाँ से कोई भी लड़की बियाह कर ले। उठू भौजी, जेकरा पे हम एते रुको, विश्वास अहाँ ने के लिए चुपो, हम ओकर बाबू के फोन करै छी। हम जाइ छी ओकर बाबू के फोन करे ला, रुकू आबै छी हम। जेकरा पे हम एते विश्वास केलहुँ, हम कहली ई हमर घर वाली हमरा जिंदगी सवार देत, ई हमर भगवान आँखि छीन लेलक तऽ ई हमर आँखि बन के रहत, मगर आँखि बन के की रहत? ई तऽ हम दूसरा के साथे अभी गुरचढ़िया रहल हन। अगर यार बात छलै। की भऽ गेलै हमरा बेटीके माथामे की नहि से नहि जानि। आँय, ओते सुखी सम्पन्न घरमे बियाह शादी कऽ देलियै आ से कहाँ दुन पतिके छोड़ि कऽ आ कहाँ दुन बौआ रहलै हन, कहाँ दुन बौआ रहलै। आँय, ये की छलै? ओकरा कोन कमी छलै? आँय, जमीन है, जथा है, उपजा बाड़ी दुनिया के होइ है, का कोठी आ जे बरस सब भरल रहे अन्न पानि से। हूँ? धनी भनी घर में बेटी के बियाह शादी केली हन तऽ सुखी से रहत आ से की केलक हन ई छौरी? ओहि घर वाला के छोड़ि कऽ आ कहाँ दुना दोसर संगे बौआ रहलै हन, छिछिया रहलै हन। का ई गाँव के तेहल्ला आदमी हमरा फोन कऽ कहलक हन जे बाबूजी यहाँ दिन है, यहाँ राति है। का आँय, जाइ छै देखै लए, जाकऽ देखै छै आखिर की बात है। का आँय बुझक, हूँ? अंधा भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै? से खाली अन्हरे है ना, लेकिन सुखी संपन्न तऽ है लड़का। गेलै डंटा हमर कतऽ है? कतऽ है डंटा? कतऽ है डंटा? कतऽ चलि गेल? मेहमान, मेहमान। के? जा जा जा, उठो उठो इधर। बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ, ससुर भेली, हम ससुर भेली। गोर लागै छै। ई सब केना भऽ गेलै? खुशी रहू, खुशी रहू, खुशी रहू। ई सब केना भऽ गेलै अचानक? आइ लाठी पकड़ू, लाठी पकड़ू। बाबूजी, अब हम चल जिए ला बाबू। नहीं चाहै छियै, मरे ला चाहै छियै, मरे ला। अरे मरत अहाँके दुश्मन, अहाँ किया मरबै? अहाँ किया मरबै? का आइ। चलू पहिले अंगना चलू, अंगना चलू। एक रत्ती ने हमरा दिया देखभाल करे। इनकर बेटी कतऽ रहे, कोन दुनिया में रहे से नहीं जाए। वएह तऽ देख रहल छली कि अहाँ जे पछुआइत में पड़ल छली का आइ। कुछो पूछबो करबो तऽ झपकार के हमरा से बोलैत रहे है, ठकल दै है, कोई मर जो, मरे है किया नहीं से कहैत रहे है, हमेशा तड़ापैत रहे है। लिया खाओ। एते शॉपिंग आज जिंदगी में पहली बार हम मुंह में केला खाओ, मुंह में। तते हम खुश छी। अरे अहाँ के शॉपिंग हम नहीं करे, हम आशा केकरा साथे घूमे? लिया खाओ, प्रेम से खाओ, प्रेम से। हाँ यो। और खाओ, और खाओ। पाहुन, अते खड़ा रहू, अते खड़ा रहू। लिया खाओ। बुधनी। खाओ। ई तू की कर रहल छ? ई तू की कर रहल छ? कलमुही सारा विचार चल को तोरा होय है? आ जेकरा संगे तोरा विवाह शादी कऽ देले, जेकरा संगे रिश्ता लगा देलियो, ओकरा छोड़ के एकर से कोन संबंध रखै छ? हां, कोन संबंध रखने छ? के हली? हां। बस करा बाबू। हाँ। एक बार हम तोहर बात मान के अपन प्रेमी के ठुकरा के अन्हरा से बियाह कलिए, दोबारा भी चाहे छु तू कि हम अपन जिंदगी बर्बाद कर अन्हरा के साथ रही? ये खाली ई कभी अंधेरा ना ना हो है सकै छै। लेकिन धन संपत्ति में कोन कमी है एकरा? आय, जमीन जत्था है, कोठी देखी दुनू अन पान से भरल है, लवका सड़क रही। साक्षात लक्ष्मी छथिन। नहीं चाहिए मुझे लक्ष्मी, नहीं चाहिए मुझे लक्ष्मी। अरे पतियो ने हेबा के चाहिए जे एक दूसरे के बात समझै छै, घुमबै छै, टहलै छै, देखै छै, सुनै छै। और हम कतबो सहज दे लै छी, मुदा एकरा नरा के पास जाके त हमरा त मने उदास की भ गेलै हमरा बेटी के से नहीं। हमरा किछ नहीं चाहिए। कथि ले तो मन ना कटा रहले हन? बाबू बस कर, हर कुछ पैसे नहीं होय छै, हर कुछ दौलत नहीं होय छै। अरे पति के भी प्रेम चाहिए इंसान की। हम ओइ जमाना के लोग नहीं छे, तोरा जमाना के। ओनाहितो भी एकर उम्र की भेले हन? हैं, अखन त एकोटा धियो पुता नहीं भेले हन। निकल जा, निकल जा। निकलते किया किया निकलते? ई सही कह रहल छै। की रिश्ता है संगे? हैं, हमरा बन के हम भरताबै छी का दिमाग बाग घो दै छै भर भर का किछ वारस नहीं दै छै बाबू। एक बार शादी करे के पहले तो तू हमरा से पूछ। बाबूजी छोड़ देथिन, छोड़ देथिन, जा देथिन, हमरा छोड़ देथिन। एक बेर जे पति मांग छू दे है का जिंदगी भर ओकरे साथ रह पड़ै छै। ई ने की छोड़ के दोसरा से कली, तेसरा से कली। बाबू ई तोहर जमाना में होई छले जे पति मांग छुए छले, चाहे नंगरा हो लुल्ला चाहे जैसा भी पति परमेश्वर है। लेकिन आपके डेट में नहीं। हर लोग चाहे छै कि हम अपन छोटा जिंदगी खुशहाल जिंदगी जी, और हर कोई खुशी से जिए चाहे छै। अपन जिंदगी नरक करला नहीं चाहे छै बाबू। तू कुछ भी कर, हम नरक पर नहीं रह सकै। भगवान हम केना का समझा बेटी के से नहीं बात में आबै केना का समझा? बुझियो पानी सर से ऊपर जा चुकल छै। आप ज्यादा देर रहबे ने एकरा घर में त और दिमाग खराब होतै। ऐसे निकल चलू हमरा घर। है निकल, निकल से निकल। क्या निकलतै? क्या निकलतै? क्या छी तू? हां, अरे ओकर चाहे वाला छै, ओकर बेटी के संपत्ति छी, घर वाला छी तू। हां, ये तो हक अधिकार हो बजे के। देखो हम जाय छी, जेबै कि नै जेबै हमरा साथे? हां हम आबै छी, आ जाओ। उहे पति पर रहतै, इएह पति पर। दाइ हमर पगड़ी के लाज देख ले तू। अइ पति के तू नहीं छोड़, बुझली? बाबू इह करत करत तू हमरा नरा से बियाह करा देला। अरे माइयो बाप कहै छै ने, माय बाप देवी देवता होइ छै, लेकिन हमरा नहीं बुझाया कि तू हमर देवी देवता के समान छ। भगवान हुनकर नैन के छीन लेलकै तो एमे हम तू की क सकै छी? बाबूजी जब जब जो इंसान के आंखें नहीं छै वो इंसान की खुशी हमरा the सकै छै? ओनाहितो बुझे के चाही। गरीब आदमी छलियो हम, ज्यादा रुपया पैसा हम कहाँ से लेतियै जे तोरा धन संपत्ति वाला मतलब नौकरी चाकरी वाला घर में कऽ देतियौ? लेकिन बेचारा धनी मनी छलै, आँखि नहीं छलै, तें दुआरे तोरा बियाह मन। बाबूजी एको बात हमर बात सुनथिन, कथी ला जिद करै छथिन? जब हम पसंदे नहीं छियै एकरा तऽ कथी ला करै छथिन? अरे भगवान ऊपर वाला देवा हमर डांग मारि देलकै बचपने से, तऽ इएह सही, इएह सही। हम केना तऽ जिंदगी बिता लेब। मगर नहीं, धीरज बानू, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। नहीं समझदारी अखनो समझ जो बात बात के एक्सेप्ट कऽ ले। इएह पति पर हम रहब जिंदगी भाई, बुझली? नहीं तो हम ही जहर माहौल खा के मर जेबौ का, हम ही जहर माहौल खा के मर जेबौ का। लोग सब हमरा की कहत? चारू काता के लोग ताना बाना मारत, से समाज के लोग हमरा थूक दे जे ओकर बेटी एहन कदम उठा लेलकै का। दाइ हमर प्रतिष्ठा चाहै छै। ठीक छै, बस कर बाबू, ठीक छै। अगर तोरा यही में खुशी है कि हम अनहरा पति के साथ जिंदगी बिताओ तो ठीक छै, हम एकरे साथ जिंदगी बितेबै, हम ककरो से बात नहीं करबै। मुदा बाबू एकटा और बात, अरे अतबे भारी छलियै तऽ तू हमरा जहर मार खा खिया के बच्चे में मारि दिता। अरे पूछ लेबा के चाही कि तोहर खुशी कतऽ छौ। शादी विवाह कोई गुड्डी गुड़िया का खेल नहीं छै बाबू कि टूटि गेलै तऽ दूसरा ला के दे दे। अरे शादी विवाह तऽ जिंदगी के होइ छै ना, तऽ इंसान के थोड़ा सोचे के समझे के भी मौका दै छै लोग कि हाँ तू कतऽ खुश रहबी। और जिंदगी भर के सौदा इतने जल्दीबाजी में नहीं करबाक चाही तोरा। तोहरा हम इज्जत के लिए, तोहरा हम प्रतिष्ठा बचबे के लिए हम अनहरे पति पर जिंदगी गुजार लेबै। लेकिन और सबके भी कह दहू कि बच्चा जाहिमे खुश रहे ओही में खुशी माय बाप के होबाक चाही। ठीक है दाइ, जो बात बुझि गेलियै, लऽ जाओ पाहुन के, लऽ जाओ, लऽ जाओ। ठीक छै, चलू। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? की देख रहल छियै? देखलियै कते बड़का ड्रामा भेलै हमरा बेटी के घर में अंधा पति के कारण। लेकिन भगवान जकरा जे है डंग मारि देतै ओहिमे हम अहाँ की कऽ सकै छियै? आइ ई जरूरी नहि है कि सबके पति सोझे साझ होतै आ सुन्दरे हेतै। जकरा जे किस्मतमे लिखल रहै छै वएह होइ छै। बुझलहुँ? दोसराके देखाउस ककरो नहि करबाक चाही। जे अहाँ किस्मतमे भेटत ओकरे लऽ कऽ रहू आ ओकरे लऽ कऽ सबुर बान्हू।